गे दाय गे दाय, गरीबो के जिंदगी बड पहाड़, बड पहाड़ बुझाता। गरीबो के जिंदगी कोनो जिंदगी होइ छै? आँय, ई बारिश बुनी के समय में चूल्हा पर में धुकुर धुआं कर रहल छी आ ओहि लए मतबरबा सब होतै जे गैस चूल्हा पर 56 भोग बना के अपन खाइत होतै आ हम धुकुर धुआं कर रहल छी। आ बारिश बुनी के पानि तानि से लागि जाइ आंगन में, ओकर अलगे टेंशन, अलगे टेंशन। आ जखने आंगन में पानि तानि लगै है तऽ बड़का बड़का डेंगू वाला मच्छर आबऽ लगै है आ डेंगू वाला मच्छर जब अयतै आ कटतै तऽ मलेरिया भऽ जेतै, ओहो के चिंता रहैया। ताहि दुआरे हर चीज अपन सर सफाई से काम धंधा करैत रहै छी, काम धंधा करैत रहै छी। की करू आँय, गरीब के जिंदगी भगवान देने छथिन तऽ अपन केहुना के काटि रहल छी, दुख में हो या सुख में हो। चाहबै जे दोसर के परतर हम करू से होतै? यहाँ मिट्टी वाला घर में रहऽ पड़तै, मच्छर से कटाबऽ पड़तै, लेकिन बचेबा अपने ने करबै। दालि तऽ चढ़ा देलियै, मुदा भात बनबै लए पानि कहाँ लेलियै? गे दैया, गे दैया, ई बारिश बुन्नी के समय बड़ किच किच लगैत रहै है। हाँ, ऊपरसँ कल नहि है अपना, दोसर के कल पर से पानी भरि कऽ लबै छी। आओर दिक्कत, आओर दिक्कत। एकटा कल हमर मनसाके कहै छी गड़बा लिअ तऽ पैसा होतै तब बोलू, 40-50 हजार लगै है। आँय, कलो तक नहि है, दोसर के कल पर से पानी भरि कऽ सब दिन के लबै छी। गे दैया गे, गे my, गे my, ई के कठ बेंग है? ढौसा बेंग हाय हाय, अहाँ के कतौ जगह देखायल नहि कि ढौसा बेंग हमरा धोए पर में देखे तक गिदिया गिदिया सब। हम भनसा भनसा भात करै छलियै, अहाँ तऽ बैठ के सिगरेट पियै छियै। हम ढेपटा बंग है से। हाँ। रहता है क्या? हाय, अहाँ ढेपसा बेंग नहि छी तऽ के छी अहाँ? एक एक बेटा छियै? उससे क्या बहस आपको, उससे क्या बहस आपको पूछने से? मतलब है ना, हमरा गेट पर में बैठ के बुझत, हमर आंगन के गेट पर में बैठ के अहाँ सिगरेट पी रहल छी, और जगह नहीं मिलल अहाँ के? है मोगिया, बाजि नहीं सकै छै। मोगिया? एक बित्ता के जान तो हमरा मोगिया कह। एक बित्ता देख रहे हैं, हमको गेम चल रहा है। गेम? हाँ। ए बेसी गेंग नहीं चला तो निकाल दे पेट से हम बेंग, बुझला ना? से पेट से हम बेंग निकाल देब। हमको भाई के बजे 7 गो नाइट है, आपको मालूम नहीं है? 7 गो नाइट? हाँ। अहाँ के? देखिए बच्चा है। गई में। हाँ? गई में ई चैन छिला गेल है, बाहु केस पाइ गेल है। गे my गे, 60 वर्ष हो रहा है। ई त अधरवा मर्दवा है, 60 वर्ष आ नाइट 7 गो, बाहु बाहु। लेकिन धिया पुता के लगे है। आँय, बुझा तो हम समझलिए धिया पुता बैठ के कोई हमरा गेट लग में नशा पानी कर रहल है। आइ कोई 7 गो नाइट है, अधरवा मर्दवा है। आँय, आ केना हाफ पैंट पर का धिया पुता लेके घूमे के शरम नहीं लागत हे? गैया गई, कते महकाबे है गई दैया। दैया गई दैया, केहन छ केहन ला शरम के कोने होया? हाँ, मुखिया उठा देंगे अब तो इसे घर से निकलवा दूंगा। हमरा घर से? तो क्या बुझ रहे हैं? है, हमरा घर से। हमको, हमको कम नहीं बुझ रहा है जे हमरा पुतहु से गल थोथी के नहीं। हाँ? बाबूजी देख सुन ना कने। के छ, के छ रे, के कर बेटा पोता छ रे? ओ आ झूना लाल रे। चिन्है छथिन ई? बुझहाक रे, मुँह कान केना कऽ लेले तू? आ चिन्हाइयो में नहीं आबै छै। और सब बढ़िया छै? हाँ हाँ, बढ़िया है। बाबूजी कोनो धिया पुता नहीं जे चुचकारे छथिन, अधेरवा मर्दवा छै ई। कनिया हमहूँ चिन्है छियै, हमहूँ चिन्है छियै। बुझै छै अरे सब केहन बात। गैंग में रहै छियै से। जब अधेरवा मर्दवा त ई हाफ पैंट, ई आँख में काजर, ई गंजी पहन के कैला घूमे है? कनिया एकरा छोटा मोटा आदमी नहीं बुझियौ। से की? अरे भरि घर नाइत पोता है एकरा, भरि घर नाइत पोता। बाप रे। 7 भैयारी के ए, ई भैयारी है, 7 गो भैया के भैयारी है, बुझलिए कि नहीं? तो हम की करिए? 6 गो के भ गेलै, 6 भैया के, एकेटा इएह बेचारा कुमार बार है। एकरा अखन तक नहि भेलै, 60 बरस भ गेलै, अखन तक बियाह नहि भेल। होबो नहि करतै जिंदगी में। जे लड़की किस्मत रहतै फुटल एकरा, एकरा से बियाह होइतै, बुझ। विवाह के कोन भारी बात है, कखनो उठा लेंगे हम। तोड़ के विवाह। हमरा पुतहु से कथी लए गई एना केने छै बात? की कहूँ, अहाँके पुतहु तऽ बुझते नहि यऽ। अच्छा बुझते ई बुझै छै कि किछु छियै, कते हुजैत करैया से नहि। बुझते बुझते कनिया। केहन भऽ गेलखिन? अहाँ जाओ, जाओ। ई नशा पानी करे एकरा भगाबथुन ना तऽ कथी प्यार से बात करै छथिन? आँय? भगाइए। अरे ए, जाओ अहाँ कनिया जाओ अहाँ हम कतऽ जइए? एकरा भगाथुन ना ई ढपसा सन के बेंग ई अइला का आ सिगरेट पिए छलै पीजिएगा कथी रे गांजा भरल है सिगरेट में भरने छी तब तब ठीके बात है आ आ जा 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 अंगने आ बाबूजी कतऽ कतऽ बाबूजी अरे ई पैसे ढपसा बेंग के भगाथुन ना है हमकर नवटिया दोस्त है आपको तो ढेपटा हो पूछ लीजिए हाँ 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 आई म्या के लंगोटिया दोस्त हाँ? अरे आज से थोड़ा दोस्ती है छौड़ा तो हमरा बुझियौ जिगरी दोस्त दोस्ती अपना जगह रहै छै ठीक छै ना ई अखने बुझलखिन ना अखन जाथिन लऽ कऽ जाथिन ई कियाकि नशा पानी करै छै नशा पानी अपना अंगना में तू तोड़ के अपना जगह पर नाचा पानी करे है वो अपना लिए तऽ करे केकरो भी रास्ता यहाँ के कथी केकरो भी रास्ता चलता घर ने बैठा लेतै देख लीजिए अरे कैसे बोल रहा है आपको पुतोह कैसे बोल रहा है नहीं अपने फरी को कुछ हो हमरा कोन मतलब आय उ तो हम ही पागल छै हमर चूल्हा बुझा भरने छी रे वो एकदम भरा है एकदम बुझा बुझा दिए टान में तो मुझे मूड सनका देगा एकदम ये, हम तो जिनियल पीते हैं हाँ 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 हमको डरे तो भैया एक नंबर मार देता है हमको थोड़े पैसा लगता है ककरो लग गए भैया तो तो भैया अथी किए बौआ एके गो तुइया छै से हमरा कखनो काल के गांजा पिया दै छै आपके लिखे भैया जे पीजिएगा से बुझा गया दैया के दैया बाबूजी ई नहि करै छथिन नहि करै छथिन अनजान आदमी के अंगना में घुसा के ओकरा से अहाँके समझावे के चाही तऽ ओकरा साथे बैठ के नशा पानी करै छथिन बूढ़ के फेफड़ा छै जरि जेतन जरि जेतन बूढ़ के फेफड़ा अरे कुछ नहीं हेतै ई हवा छै देखियौ हे धुआं पूर्वा पछवा जखन के हवा बहतै तखन ते ई धुआं उधिया के भागि जेतै ओ हाँ। आ इएह धुआं जब फेफड़ा में घुसतै ना तऽ फेफड़ा के फोफी कऽ देतन सेहो बात याद रखथिन बुझलखिन ना आँय कहियो काल के कहियो काल के हम कनिया कहै छी छोड़थिन आ भगवथिन एकरा आंगन सँ आह कैसे मामा माल तऽ ठीक हो बाबूजी इतना समझ में नहीं आवे छन नहीं करथुन ना नशा पानी नहीं करथुन ना वो वहाँ बाईस के दे चुपचाप खाना बना कथी खाना बना हम खाना किया बनबिए किया खाना बनबिए जब इनका भी हाथ का पेट भर जेतै हम खाना केना बनबै ठीक रहे सामान नहीं बनेबै खाना ताना हम अपन में हाथ का पेट भर जेतै ना त पी का सुइत रहत हमरा से कुछ मंगवा नहीं करतथिन बुझलखिन जहाँ तहाँ से रास्ता चलत आदमी को उठा के घर में बैठ कर नशा पानी कर नशा अरे ये अपने आदमी है अपने ही आदमी है कहाँ ना बुझा लाल हाँ खिसिया गेलै ई एते खिसिया जा सहन से हाँ हमरा हमरा तऽ की बुझै छलै ई बच्चा छै बात कहियो नहि देखने है झुनालाल हाँ रे माल तऽ एकदम टाइट छलो रे हमरा तऽ माथा चकरा रहल छौ माल तऽ हम दुइये एक नंबर पीते दुइये फूक में माथा चकरा देलको दुइये फूक में हाँ बाप रे बा आराम करे दे रे बौआ आराम करे दे तू यहाँ घीच और घिच लीजिए ना नहीं रे और एक के बेर घिचिए ना ओह तीन तक नहीं पीता है कम से कम चार टान मारिए बाप रे बाप आह, माथा चकरा देलको रे बौआ चढ़ा दे नहीं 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 चढ़ जेबै ओते ओहो स्थिर अरे बाप इतनी में नाच गए नचा देलको ए, बात है कि हम रोज रोज नहीं पिए छी हम तो एक पैकेट डेली पीते एकदम भरल भरल धोर भाई तोहर जइहा के हम गांजा पीलू जइहा जइहा तैया तैया हमरा अपने माथा चकरा देलक ए, बाप रे बाप सुते दे रे अब नहीं मन होइया कुछ खाओ क्या हो गया हम लोग वाह वाह सुत रहे हैं नींद पड़ गया जाइ छी हम। गई मैं गई मैं हो बा हाय हाय के छी हाय गई मैं गई गई कंठा मर कंठा सा बैंक कर फुट्टा गई क्या आते तोरी मत बाबूजी सुनै छथिन। कथी भेलै कनिया, कथी भेलै ये? बुझा। नशा पानी कऽ के हमरा घरमे घुसबै तू? अरे सरवा, हमरा घरमे घुसबै? तू हमरे घर में घुस गेल छला। की भेलै कनिया, की भेलै? बुझथुन ने केहन छथिन ये। हिनका 20 बार कहै छियनि नशा पानी नहि करथुन, नहि करथुन। नशा करवा देलकै हिनका, हिनका सुता देलकै, अपने जाके हमरा घुसि गेलै घरमे। बुझियौ, हम तऽ दुइए तीन फूक पी लियै, ओहिमे हमरा माथा चकरा देलक, हम सुति रहलियै। अब इएह आ ई जाके फायदा उठा कऽ हमरा चक्कर मारि कऽ हमरा कही के नहि। 20 बेर हिनका कहलियै, 20 बेर। आज तारीख के बाद हमरा घर के अगल बगल में देख लेलियो सरबत तो हम मारि देबै। मारते कि हाँ ने जो कुत्ता वाला कसर फुटकी वाला मचोरिया कहीं करे तान गदैया के दैया, केहन बात केलकै, बाह बाह, केहन बात केलकै। अगर हमर घर वाली बात बुझते रहे, हिनका घर में रहना मुश्किल कर देते, हिनका घर में रहना है। आय पूछुन त 20 बार मना के बाबूजी नहीं पीथुन, नहीं पीथुन के लान जलन में कोठा के घर में रखलखिन, लेकिन हिनका समझ में नहीं आले। देखलखिन ओकर परिणाम की भेलै? हिनका पिया के बेहोश कर देलकन। अब यहाँ जाके अपना हमरा हमरा लग में चल गेलै सुतेला। कहथुन त ई नीक बात छै? केकरा इज्जत पर पड़तै ई बात? गांव समाज के लोग बुझे त की कहतै? हिनके पर थू थू करतन। ए बाजू। कथी नहीं बजिए? ए बाजू। आइ अगर हमरा सही एते समय पर बेइज्जती हमरा नहि करू। आइ अगर हमरा सही समय पर आँखि जे नहीं खुलतै त की होइतै? सोचै छथिन कनिको ई? आइ से तऽ सही बात कहलियै अहाँ करिया, बहुत बड़का गलती हम केलहुँ, बहुत बड़का गलती। अनजान आदमीके तऽ अङ्गनामे बैसाबिएके नहि चाही, आ से बैसा के ओकरा साथे हम गाँजा पी लेलहुँ, आ गाँजा पीलाके बाद हमरा नशा लागल तऽ सुति रहलहुँ, आ से सरबा केलक, घर घुसि गेल। कते बड़का ई इज्जत पर इज्जत बचि गेल तेँ ने, इज्जत बचि गेल तेँ ने। अगर जे कुछ अनहोनी भऽ जैतै तऽ आइ तऽ हम कतौ कतौ मुँह भऽ देखाबऽ लायक रहितियै हम? कतौ अगर कुछ मर्दवा हमरा साथे करतै तऽ आइ नहीं रे ससुर, हर जगह मारल जिद्दी सब तेरे थू थू हमरा पर करैत। कनिया, माफ कऽ दिअ, गलती भऽ गेल। आइ तारीख के बाद एहन नहि गलती आयल। बाबूजी, 20 बेर हिनका कहैत रहै छियै, भले छोट छियै लेकिन 20 बेर हिनका कहैत रहै छियै कि एहन कोनो काम नहि करथिन जाहिसँ कि इज्जत पर कोनो आँच अयतै, लेकिन हमर बात हिनका समझ में नहीं आबैत रहै छनि। नहि आँय। एकदम सही बात कहलियै कनिया, एकदम सही बात। आ ई बात जे हम सोचने समझने रहितहुँ तऽ आइ एते बड़का हमरा से गलती नहि होइते, नहि होइते। जे नहि सोचलहुँ समझलहुँ आ दोसर आदमीके घरमे घुसा लेलहुँ, तेँ एते बड़का बात भऽ गेलै। एहि दुआरे कहै छी कि कोई भी बात करे से पहिले, केकरो से बात करे से पहिले, केकरो घर में लाबे से पहिले हुनका बारे में जान लेथिन कि केहन आदमी है, नहीं है, केहन तरह के गए। लेकिन नहीं, हिनका तो ऐसा से मतलब नहीं रहे छथ, बस कनी से पिया की देलकै वएह में फुच भऽ जाइ छथिन। नहीं। आब ओते शर्मिंदा नहि करू हमरा कनिया, नहि करू, माफ कऽ दिअ। आ ई बात कतहु नहि एते चिचिया के बाजू। किया हम कहबै? किया कहबै? केकरो लग बजबो करत तऽ अपने इज्जत जायत। आँय। अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? अरे हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै जे अनजान आदमीके अपना घरमे पनाह देलियै, ओकरा साथे गाँजा पी लेलियै। आइ देखियौ कते बड़का काण्ड करै लए चलि देलकै। आँय, उएह आदमी हमरा घरमे घुसि गेलै। आब बुझियौ तऽ आइ कोनो जे ऊँच नीच भऽ जैतै तऽ कतहु भऽ कऽ रहितहुँ हम कि हमर पुतहु कतहु भऽ कऽ रहितै? कतहु नहि मुँह देखाबै लायक रहितै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी सब्सक्राइबर बाबू, अरे दोस्ती निभाबैके यऽ, दारू शराब पियैके यऽ तऽ घरसँ बाहर जाउ आ दोस्ती ओतहि निभायब, बाहरेमे दूरा दरवाजा पर निभाबू दोस्ती। ई नहि कि घरमे पर परिवार हे कन, आँय, बेटी पुतोहु हे आ तब ओकर अनका आन आदमीके घरमे घुसिया लेबै आ ओतऽ जाके गाँजा पीबै, दारू पीबै, शराब पीबै, नीक लगतै? किनो नहि नीक लगतै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे दोस्तिए निभाबैके हैत तऽ दूरा दरवाजा पर जाके दोस्ती निभायब। एहन दोस्ती कखनो नहि निभायब जेहन दोस्ती हम निभेलहुँ, एहन दोस्ती अहाँ सब कखनो नहि निभायब।